नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम प्रमोद शाह। समाचार शुरू करी जसपा के प्रदेश कमिटी में 135 गोट कार्य दल में रह के सहमति भेल संबंधी प्रसंग से। प्रदेश नंबर 2 के समायोजन में पहल चरण में प्रदेश कमिटी में अध्यक्ष समेत 135 गोटे रह के कार्यदल में सहमति भेल अछि। बदिवासी स्थित जसपा के एक गोट नेता के होटल में सोमदिन बैसल कार्यदल के बैसार से पहिल चरण में प्रदेश कमिटी के अध्यक्ष बाहेक दुनू दिस से 67 आ 67 गोट रहबाक सहमति भेल अछि। केंद्रीय निर्देशिका आ विधान अनुसार प्रदेश कमिटी 151 सदस्य हैत। कार्यदल के सदस्य समेत रहल राष्ट्रीय सभा सदस्य मृगेंद्र कुमार सिंह यादव कहलनि, मुदा पहिल चरण में 16 गोट सदस्य के स्थान रिक्त राखल जेबाक सहमति भेल अछि। विधान अनुसार प्रदेश कमिटी में 1 गोट अध्यक्ष, 7 गोट उपाध्यक्ष, 1 गोट मुख्य सचिव, 5 गोटे सचिव आ 1 गोटे कोषाध्यक्ष रहबाक प्रावधान अछि। बाकी सब सदस्य रहबाक विधान में व्यवस्था अछि। केंद्रीय निर्देशिका अनुसार अध्यक्ष चयन में दुनू पक्ष बीच सहमति होबय नहीं सकल त समानुपातिक दिस प्रदेश चुनाव में बेसी मत प्राप्त दल अध्यक्ष पाओत। प्रदेश 2 में पूर्व राजपा बेसी मत लौने छल। अध्यक्ष पावऽ के पक्ष में मुख्य सचिव नहीं हैत। पूर्व समाजवादी पार्टी के प्रादेशिक संरचना बनि चुकला से नाम सिफारिश में जटिलता नहीं रहल कार्यदल के सदस्य सुनील झा रोहित बतौलनि। मुदा पूर्व राजपा में नाम छनौट करऽ किछु जटिलता रहल ओ स्वीकार कयलनि। केंद्रीय स्तर में नेता सबके भागबंटा मिलाबऽ निर्धारित कयल गेल प्रतिशत अनुसारे प्रदेश में सेहो नाम सिफारिश हैत। ओ कहलनि, 6 गोटे नेता अपन भाग में पड़ल सदस्य के नाम सिफारिश करत। मुदा पूर्व राजपा अध्यक्ष मंडल के सदस्य सब रोगी भेला से किछु लेट होबऽ सकबाक संभावना रहल बताओल गेल अछि। अगहन 10 गते धरि प्रदेश के समायोजन के लेल तिथि निर्धारण कयल गेल हेतु कार्तिक मसांत भीतरे खत्म होबऽ जकाँ काज भऽ रहल ओ बतौलनि। कार्यदल में पूर्व समाजवादी पार्टी के राम सहाय यादव आ विजय कुमार यादव रहल अछि। तहिना पूर्व राजपा से मृगेंद्र कुमार सिंह यादव आ सुनील रोहित रहल अछि। ई कार्यदले से प्रदेश 2 के पालिका कमिटी सबके समायोजन करत। प्रदेश आ पालिका स्तर में समायोजन के 21टा निर्देशिका तोकल गेल अछि। ऊख उत्पादक किसान सब 19 गते से भुगतानी पेबाक भेल अछि। जिला प्रशासन कार्यालय 12 में सोमदिन बैसल सर्वपक्षीय बैसार से किसान सबके कागज कार्तिक 18 गते मिल में बुझा कऽ 19 गते से किसान सबके भुगतानी देबाक निर्णय भेल। ऊख उत्पादक किसान संघ के 12 जिला अध्यक्ष वीरेंद्र कुशवाहा जानकारी देने अछि। प्रमुख जिलाधिकारी दीपक राज नेपाल के अध्यक्षता में बैसल ओ बैसार से नेपाल सरकार से किसान सबक लेल आयल अनुदान रकम भुगतानी देबऽ लागल अछि। 10 करोड़ 18 लाख किसान के खाता में पठेबाक कोष तथा लेखा नियंत्रण कार्यालय प्रमुख पवन अधिकारी जानकारी देलनि। 12 आ परसा के लेल 16,56,082 क्विंटल ऊख उत्पादन भेल आ किसान सबके 10 करोड़ 81 लाख जते रकम देबाक भेल रहितो पहिल चरण में सरकार से आयल अनुदान के बांटब रिलायंस शुगर मिल श्रीपुर के प्रबंध विकास चौधरी बतौलनि। बितलाहा वर्ष के बाकी भुगतानी एहि वर्ष के अपूग पैसा जल्दी प्रक्रिया पहुंचा कऽ मांग करबाक में सेहो किसान संघ सहमत भेल किसान संघ के सलाहकार मुकेश कुशवाहा बतौलनि। बैसार में कृषि ज्ञान केंद्र के प्रमुख जितेंद्र यादव, मिल के मैनेजर बी एन पांडे लगायत के सहभागिता रहल छल। 12 आ परसा में 16,000 बीघा में ऊख खेती होइत आयल मिल व्यवस्थापन जनौलक अछि। बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान में कार्यरत एक स्वास्थ्यकर्मी के कोरोना संक्रमण से मृत्यु भेल अछि। प्रतिष्ठानक आकस्मिक कक्ष में कार्यरत 28 वर्षक रेडियोग्राफर के सोम के साँझ मृत्यु भेल प्रतिष्ठान जनौलक अछि। सप्तरी के महादेवक 6 घर रहल रेडियोग्राफर के बुखार एबाक लगायत के समस्या अयलाक बाद काल्हि अस्पताल में भर्ना कयल गेल छल। प्रतिष्ठान के सह प्रवक्ता डॉक्टर आशीष श्रेष्ठ के अनुसार बेरिया अचानक सांस लेबऽ मुश्किल भेलाक बाद हुनका अस्पताल भर्ना कयल गेल छल। कोनो रोग नहि भेला से मृत्यु पश्चात पीसीआर परीक्षण केला पर पॉजिटिव रिपोर्ट आयल छल। एहिसँ पहिने प्रतिष्ठान के एक महिला कर्मचारी के मृत्यु भऽ चुकल अछि। एहि संगे प्रतिष्ठान में संक्रमण से मृत्यु होबयवलाक संख्या 80 पहुंचल अछि। विश्वभरि कोरोना वायरस संक्रमण ठीक होबयवलाक संख्या 3 करोड़ 39 लाख से ऊपर भेल अछि। आइ भिनसर धरि कोरोना संक्रमण ठीक होबयवलाक संख्या 3 करोड़ 39 लाख 84 हजार 466 पहुंचल अछि। एखन विश्वभरि कोरोना संक्रमित के कुल संख्या 4,72,88,972 पहुँचल अछि। संक्रमित में से 12,10,394 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी प्रभावित राष्ट्र संयुक्त राज्य अमेरिका में एखन धरि कोरोना संक्रमित के कुल संख्या 95 लाख से बेसी पहुँचल अछि। संक्रमित में से 61,54,000 से बेसी ठीक भेल अछि। कोरोना वायरस संक्रमण से मृत्यु होलक संख्या 2,36,938 पहुँचल अछि। भारत में कोरोना वायरस संक्रमित के कुल संख्या 82,66,914 पहुँचल अछि। ओहिठमन कोरोना संक्रमण से मृत्यु होबयवला के संख्या 1,23,139 पहुँचल अछि। नेपाल में एखन धरि 1,76,500 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। एहिठमन संक्रमित में से 1,37,992 गोटे ठीक सेहो भेल अछि। नेपाल में 984 गोटे कोरोना संक्रमण से मृत्युवरण पाबि चुकल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा एखन देश में उल्लेखनीय मौसमी प्रणाली नहीं रहल जनौलक अछि। एखन प्रदेश नंबर 1 गंडकी प्रदेश, कर्णाली प्रदेश आ सुदूर पश्चिम प्रदेश आ देशक पहाड़ी क्षेत्र में आंशिक बदली आ बाकी क्षेत्र में मौसम सामान्यतः सफा रहल अछि। आइ राति प्रदेश नंबर 1 के पहाड़ी क्षेत्र में आंशिक से सामान्य बदली तथा देशक बाकी पहाड़ी क्षेत्र सब में आंशिक बदली रहिकऽ अन्य क्षेत्र में मौसम सामान्यतः सफा रहत। प्रदेश के गंडकी आ कर्णाली प्रदेश के पहाड़ी क्षेत्र के किछु स्थान में हल्का वर्षा के संभावना रहल महाशाखा जनौलक अछि। बेरिया देश भरि पहाड़ी क्षेत्र में आंशिक से सामान्य बदली रहिकऽ अन्य क्षेत्र में मौसम सामान्यतः सफा रहत। देश के पहाड़ी क्षेत्र के किछु स्थान में हल्का वर्षा के संभावना अछि। बचिया के फुसला कऽ बिक्री करऽ खोजने आरोप में प्रहरी एक गोटे के पकड़ाव केलक अछि। पकड़ल गेल हनुमान नगर कंकालिनी नगरपालिका 6 के 19 वर्षक सुनील कुमार शर्मा रहल अछि। सोम के पकड़ाव पड़ल आरोपित के जिला अदालत से म्याद थप कऽ अनुसंधान प्रक्रिया आगा बढ़ौने जिला प्रहरी कार्यालय के प्रहरी उपरीक्षक राजेंद्र प्रसाद धमला बतौलनि अछि। पीड़ित सबके उद्धार भऽ कऽ घर घुरलाक बाद हुनका सबके पिता संयुक्त रूप में रवि दिन देने मानव बेचबिखन तथा ओसार पसार विरुद्ध के उजुरी दर्ता कऽ कऽ उनका पकड़ाव कयल गेल अछि। ओहिठाम 13 आ 14 वर्षक बचिया के बेचबिखन करऽ भारत लऽ गेल आरोप में सलाम पकड़ाव पड़ल आ दोसर आरोपित हनुमाननगर कंकालिनी 6 के 20 वर्षक ओम प्रकाश चौधरी के खोजी भरहल प्रहरी जनौलक अछि। दसैँ के मेला देख राजविराज पहुँचल बचिया के आरोपित फुसला कऽ कार्तिक 10 गते राति शंभुनाथ स्थित चौधरी के घर में लऽ जाकऽ रखने छल। आइ भारत के बिहार राज्य में विधानसभा के 17 जिला के 94 स्थान में मतदान होबय जा रहल अछि। मिथिला बुध दिन पहिल चरण के 72 स्थान के मतदान भेल छल। केंद्रीय सत्तारूढ़ भारतीय जनता पार्टी भाजपा आ बिहार में सत्तारूढ़ जनता दल यूनाइटेड गठबंधन आ राष्ट्रीय जनता दल राजद नेतृत्व के महागठबंधन बीच मुख्य प्रतिस्पर्धा देखल गेल अछि। बिहार में 1.5 दशक से मुख्यमंत्री रहल नीतीश कुमार पुनः दावेदार अछि। उनके विपक्ष में मुख्यमंत्री के दावेदार राजद के युवा नेता तेजस्वी यादव अछि। पहिल चरण के मतदान में अग्रस्थान में रहल बताओल गेल महागठबंधन के दोसर चरण के मतदान में सेहो अग्रता लेबाक दावी कयल गेल अछि। चुनाव में नीतीश कुमार नेतृत्व के जनता दल यूनाइटेड के भारी नुकसान हेबाक अटकल करऽ शुरू कयल गेल अछि। दोसर चरण के मतदान में अग्रता लेबाक गठबंधनी सरकार के नेतृत्व करत स्वतंत्र विश्लेषक सब बताबऽ लागल अछि। दोसर चरण में राजधानी पटना लगायत मध्य भाग के क्षेत्र में मतदान है। नेपाल संग सीमा जोड़ल गेल जिला सब में तेसर चरण में आगामी शनि दिन मतदान हेबाक कार्यक्रम अछि। आगामी मंगल दिन मतगणना हैत। भारतीय राजनीति में निर्णायक रहैत आयल बिहार देश के 29 राज्य में से 23म स्थान में रहल अछि। बिहार में शिक्षा, स्वास्थ्य, सड़क की अवस्था अत्यंत खराब अछि। बेरोजगारी चरम में अछि। बिहार के अधिकांश के विपन्न सब रोजगारी के लेल अन्य प्रदेश अथवा विदेश जाय बाध्य अछि। अमेरिका में राष्ट्रपति चयन के लेल आइ राति चुनाव होबय जा रहल अछि। चुनाव के बाद अमेरिका 58 राष्ट्रपति छानत। एखन के राष्ट्रपति तथा रिपब्लिकन पार्टी से उम्मीदवार डोनाल्ड ट्रंप आ डेमोक्रेटिक पार्टी के उम्मीदवार जो वाइडेन बीच प्रतिस्पर्धा होबय जा रहल अछि। एखन धरि कयल गेल सर्वेक्षण से वाइडेन के पक्ष में मजबूत मत देखौने अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनौलक अछि। पछिला बहुतो मत सर्वेक्षण से जो वाइडेन वर्तमान राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप से लगभग 10% बिंदु से अग्रता बना रहल अछि। एनबीसी न्यूज आ वॉल स्ट्रीट जर्नल चुनाव होबय से 2 दिन पहिने केने सर्वेक्षण में वाइडेन 52 आ ट्रंप 42% मत प्राप्त करबाक जनौलनि अछि। बितलाहा अक्टूबर 29 से 31 तारीख धरि के मत सर्वेक्षण से 57% मतदाता कोरोना वायरस संक्रमण नियंत्रण के लेल राष्ट्रपति ट्रंप के कार्यशैली के नहि रुचौने देखौने अछि। मुदा अर्थतंत्र के संदर्भ में राष्ट्रपति ट्रंप के लगभग 55% से समर्थन जनौने अछि। चुनावी नतीजा फेरबदल कर किछु राज्य के मत में भर पड़त। अमेरिकी चुनाव परियोजना के अनुसार हुलाक आ मतदान केंद्र में जाकर एखन धरि 9 करोड़ 30 लाख से बेसी अमेरिकी अग्रिम मतदान कर चुकल अछि। ई संख्या सन 2016 के में गणना कयल गेल कुल मत के लगभग 68% रहल अछि। Delhi Capital Indian Premier League IPL cricket के क्वालिफायर में प्रवेश केलक अछि। यूएई के शेख जायद स्टेडियम में राति भेल खेल में रॉयल चैलेंजर्स बेंगलोर के 6 विकेट से पराजित करे दिल्ली क्वालिफायर में पहुंचल अछि। बेंगलोर देने से 53 रन लक्ष्य दिल्ली 19 ओवर में मात्र 4 विकेट के क्षति में पूरा केलक। दिल्ली के जीत में अजिंक्य रहाणे आ शिखर धवन अर्धशतकीय पारी खेलने छल। रहाणे 60 रन बनाकर आउट भेला पर धवन 54 रन बनौलनि। तहिना कप्तान श्रेयस अय्यर 7 रन जोड़ला पर पृथ्वी शॉ 9 रन में आउट भेल। मार्कस स्टोनिस 10 आ ऋषभ पंत 8 रन में अभिजीत रहल छल। मुदा नेपाली राष्ट्रीय टोली के leg spinner Sandeep Lamichhane playing set में नहीं पड़ल। बेंगलोर के शहबाज अहमेद 2 विकेट लेलनि। वाशिंगटन सुंदर आ मोहम्मद सिराज 1-1 विकेट लेलनि। एहिसँ पहिने टॉस हारि के पहिले बैटिंग केने बेंगलोर 20 ओवर में 7 विकेट के क्षति में 152 रन बनौने छल। बेंगलोर के लेल देवदूत पडिक्कल 50 रन के अर्धशतकीय पारी खेलने छल। एबी डिविलियर्स 35 रन आ कप्तान विराट कोहली 29 रन बनौलनि। तहिना शिवम दुबे 17 रन जोड़ला पर जोस फिलिपे 12 रन जोड़लनि। दिल्ली के एनरिच नोटेज 3 विकेट लेलनि। कागिसो रबाडा 2 तथा रविचंद्रन अश्विन 1 विकेट लेलनि। जीत संगे दिल्ली 14 खेल में 16 अंक जोड़ने अछि। दिल्ली अंक तालिका के दोसर स्थान में रहैत क्वालिफायर में पहुंचल अछि। दिल्ली आब पहिल क्वालिफायर में शीर्ष स्थान में रहैत प्ले ऑफ पहुंचल मुंबई इंडियन संग खेलत। पहिल क्वालिफायर के विजेता फाइनल में पहुंचत। पराजित होबला टीम दोसर क्वालिफायर में खेलत। दिल्ली संग पराजित बेंगलोर सेहो प्ले ऑफ में पहुंचल अछि। चारिम स्थान के कोलकाता नाइट राइडर्स से नेट रन रेट से आगाँ रहलाक बाद बेंगलोर प्ले ऑफ में स्थान बनौलक अछि। बेंगलोर 14 खेल में 14 अंक जोड़ने अछि आ बेंगलोर दोसर क्वालिफायर में कोलकाता आ सनराइजर्स हैदराबाद में से एक टीम संग खेलत। क्वालिफायर में पहुंचेवाला अंतिम टीम के निष्कर्ष लीग चरण के अंतिम खेल से तय है। लीग चरण के अंतिम खेल में मुंबई आ हैदराबाद बीच खेल होबय जा रहल अछि। मुंबई जीत निकालक त कोलकाता प्ले ऑफ में पहुंचत। हैदराबाद जीत निकालक त कोलकाता प्ले ऑफ से बाहर। बेस त टुडे समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।